नैहर शिव गुरु बनल रहे ससुरबा। भरि दिन कुट्टी काटते काटते मोन उकैछ जाइ है। आँय, ई माल जाल जे केहन के घरमे हम आबि गेली से नहि जाय। नैहरामे रहै छली हन तऽ खाइ छली आ आरामसँ पड़ल रहै छली तऽ देहो लागै छलै हन। जेहन के घरमे नहि अयली जे खाइलो नहि पचे दै है। हे कनिया छै, हे कनिया। की भेलन? हे कनिया, हे कन बना दो ना, हे। कथी बना हे कन दियन? बना दो ना। कन बना दो ना। ए कथी बना दियन? हे बना दो ना कनी। हैं, देखी त खाली कुटिए में लागल रहै है। या आ तऽ सिंघारे पेटार में लागल रहै है। कन हमरा बना हम दे। कटबो नहि करबै। देखै छथिन हिनका तऽ खाली हमरा सिंघारे पेटार पर देखिन, एते कुट्टी कटलियन, कथी बना दियन? कन बना दो ना। अरे बोलथिन तहन ने हम बना दियौ। कथी बना दियन? खाना बनायल धायल हेतै, जाथिन खाथिन, भूख लगल। कनी बना दो ना हाली। हैं? की तऽ जा, अरे कथी बना दियन, कहथिन तब ना। कन चाह बना दे, कन चाह। हे भगवान, बुझ तो ई बुढ़िया के एते देर से बोलत कथी भऽ गेल छलै हन? आँय, एते देर के बाद कहे कि हमरा चाय बना। सीधे नहि बोल सकै छलै कि कनिया हमरा चाय बना बना देना, बना देना। एहन बुढ़िया के तऽ मोन नहि होइत रहै कि हम खाय लगिए। हँ, आ चाय की दूर, बुढ़िया के बनैए नहि दै, कुटिया काटैत रहि जाइ छै।